जुड़शीतल के बहुत बहुत शुभकामना सलहेश यूएसए के तरफ से, अमेरिका से। प्रकृति के पर्व ये, पैघ से आशीर्वाद लेबऽ के पर्व अछि। ई जेनरेशन से पर्व हम सब मना रहल छी। एकरा प्रिजर्व करऽ के अछि, एकर महत्व बुझऽ के अछि। सर, हम जूही न्यू जर्सी से। आइ अपना सबके 14 तारीख 14 अप्रैल छै, जेकरा बसिया पाबनि कहियौ, जुड़शीतल कहियौ या फिर नववर्ष कहियौ, और या एकरा बैसाखी सेहो कहल जाइ छै। आइ टटका पाबनि छै, तऽ टटका पाबनि दिन बेसिकली सब किछु टटका छै। किछु अहाँके टटका बसिया जे दू नाम छै, ताहिमे किछो बसिया नहि छै। सब आइ ताजा ताजा हेतै, सब नया हेतै। उसका दिन नहा धो कऽ घरमे सब धिया पुता से लऽ कऽ बूढ़ पुरान तक सब पुरैनक पात पर सत्तू, दही, गुड़ ई खाइ छै। पुरैनक पात पर, पुरैनक के पात पर खेनाइ जरूरी छै, कियाकि पुरैनक पात ठंडा होइ छै, सत्तू ठंडा होइ छै, दही तऽ सब जानै छै ठंडा करै छै पेट के लेल। इसका नाश्ता सत्तू अछि। सतुआ पाबनि सेहो एकरा एक तरह से कहल जाइ छै, और एहिमे अहाँके लोगो के सतुआ पियायल जाइ छै, ब्राह्मण कुमारि सेहो खुआयल जाइ छै। उसका दिन जे घर के बूढ़ पुरान छथिन, ओहिमे पितर के लेल सेहो पानि एकटा बास नवका माटिक बर्तन मे पानि भरि कऽ ओहिपर ओकर ढाकन राखि कऽ ओहिपर सत्तू, गुड़ और आम के टिकला ई पितर के लेल उसरैग कऽ ओकरा दान कऽ देल जाइ छै। चाहे अहाँ मंदिर मे दऽ दियौ, चाहे अहाँ दान कऽ दियौ, लेकिन ई जरूर कयल जाइ छै। एकटा बासन मे सब पितर के नाम से उसरगल। उसका खान पान के सेहो बहुत महत्व छै, कियाकि ई मौसम बहुत गरम होइ छै, लू लागै छै। जे छै ने, मुनगा के बहुत महत्व छै। एहि टाइम मे इजीली उपलब्ध होइ छै, सबके बाड़ी झाड़ी मे मुनगा के गाछ रहै छै। तऽ मुनगा आलू के तरकारी के दालि पूरी या सत्तू पूरी और ओहि संगे कचरी, बड़ी, पकौड़ा ई सब बनै छै। आम के चटनी जरूर बनै छै, बहुत फायदाकारी होइ छै एहि मौसम मे। ई अहाँके दिनका खाना भऽ गेल। उपरांत पूजा करै छथिन, ओ पूजा घर मे या कोनो नया चूल्हा पर नवका बर्तन मे अरबा चाउर के भात बनाबै छथिन। केराव के बेसन जे होइ छै, केराव दालि के बेसन के ओकर बड़ी बनै छै, नॉर्मल बेसन के नहि, केराव के बनै छै, ठंडा करै छै। भात से अरबा चाउर के भात बनि जाइ छै, तहन ओकरा ठंडा होइ लए छोड़ि देल जाइ छै। उएह बर्तन मे, जे बर्तन मे बनलैया, उएह मे पानि भरि कऽ ओहि भात के पानि मे भीजल झाँपि कऽ राखि दै छै। ओहिपर ढाकन मे उएह पर बड़ी राखि दै छै। तऽ एकटा बर्तन मे पानि सेहो राखै छै भरि कऽ, जकरा जुड़हर लए रखै छै, ओकरो ढकि कऽ राखि दै छै। आओर सब पर पुरैन के पात जे होइ छै अहाँके, जे अहाँ जे काल्हि यूज करब, अहाँ आनि लेलहुँ, या तऽ ओकरो ओहिपर कऽ राखि देल जाइ छै कि ऐंठार नहि होइ। तऽ भगवान वाला घर मे ई झाँपि कऽ राखि देल जाइ छै, एहिसँ ठंडा रहै। ई भऽ गेल ओझका तैयारी कयल जाइ छै, जेकर उपयोग काल्हि बसिया पाबनि दिन हेतै।